रुकू ने देखै छी। देखू तऽ, देखू तऽ। हे कनिया, हे कनिया, पानी लऽ के आबऽ जल्दी। तखने कहने छलियै पानी लाबऽ ला। देखू ने। अभी अभी अभी। कहने कथी चलि जाइ है ये? बाबू लू पानी। के फाट तब तेल लऽ के आबऽ ला। दूटा पानी लऽ के आबै चल पानी। एक भोरे के देखी पानी लऽ के चलि गेलै। हे पानी यानी लाबऽ ना, पीबऽ ला छलियै मंगने। तेल लौ धरबै तब ने निकलतै। एकटा काम नहि मन से होइए तेल लऽ के करल। तेल लऽ के। एकटा नहि होइए करल ये। गैदैया गए गैदैया ये, हल्ला करू हे ना। कनिया, घर में सट गेल। हा या एली बाबू। हे भगवान, कते परेशान कऽ दी ई दुनू। ये कतऽ सटि गेलै ये? या या लू बाबू तेल। कुछ निकाले वाला लो लागा। कथी? आय कि ढार दिए वाला ते तेल कुछ निकाले वाला के आवा ना बैल रे का। केहन के बेटी भऽ गेलै, मन तऽ करैया की करी नहि करी, एगो कटकी नहि भेटैया ये। एकर फरफराइया ये। दबाई के तू काटे अब। ए ए ए, कथी आइ दिमाग नहीं आबे ओकरा यहाँ के? कथी भेलै? कथी भेलै? हम अहाँके कंछी बाबू के खेत लग पठा दिया लागी, भैया हमरा धर के बात के नहीं कहलकैया। बुझिया गई, हम तऽ ई घर में परेशान भऽ गेल छी। केकर केकर कहल करियै? केकर केकर कहल करियै? कनिया! हाँ बाबू, या वाला जल्दी। या या। निकलि जा, पकड़ा गेल। कथी भेलो बाबू हो? लू बाबू। गैदैया। जा यार, अब तोरा कथी है? आय निकल गेलै यार। सटनमा लागि जाइ है एकरा सटनमा। एगो टहल नहि निमन से करैया आ घर में खाली कहते हमी बड़ कमौआ छी। जब भी जरूरी जे सामान के पड़े तभी कहै छै लाइट के देला तऽ नहि होइ है। बाबू लाबिते छली ने। जा ना चुपचाप अपन काम कर। लैबते छलैया, लैबते छलैया। कतऽ घुमले लोटा खेला देते तोहर बाप। एकटा काम नहि बढ़िया से कऽ लैया। बेटी खेत साइड गेलै। हाँ चलो ना खेत ल, भैया बजै छलै। जाओ जाओ जाओ। चल खेत ला। हाँ चलो ना। जा, कहै है बड़ कमौआ छी। जा, की भेल अहाँके? मुँह कान सुखेने छी, बाजू ने। हम बड़ परेशान भऽ गेल छी एहि घर में। कथी भेल? सब कोई मिल के हमरा पेरी है। बाबूजी हमरा कोनो काम और भई तबे हम ओकर सामान लाबऽ जाइ छी, तबे माई काम अढ़ा दे। माई के कोनो सामान लेने रहै छी तबे रबिता कोनो काम अढ़ा दे। हमरा जिया देब कि नहीं? मार दू ओहिसँ बढ़िया। कथी करबी, घर के आदमी सब है आ ओकरा सबके बानी पड़ि गेली हन, मैनेज करऽ पड़तै। हमरा तऽ नहीं लगे हम एहि घर के पुतहु छी, बुझाय तेना बैल छी, सब कोई हमरा बहबैया। एना नहीं पिता, धीरे धीरे ओहो सब बुझऽ लगतै। आब ओकरा सबके हम झगड़ा करिए बात कैसे तऽ नहीं होतै। चलू घर चलू। ये आबै छी तुरन्ते। गे काकी, तोरे घरे जाइ छलो, कनि तो अपन वाला कोदारि दे ना हमरा। जा तऽ हम लऽ कऽ घूमै छी कि जेबे घरे कनिया से मांगि लेबै, जो ना। होते ठीक। जो वन। काका हो। हाँ बौआ। कहलियै गाठी भैया कहाँ? कार कह के हम जेबी में लके घूमै छियै, जाके कनिया से पूछबी घर में जाके। तो पूछ लेलिएगा तऽ मारबे करबो। तऽ तू बाते तेहन बजै छी तऽ मारबो नै। चल निकल। खड़ा। भौजी कनि बाहर निकलू ना, कोदारि दियौ तऽ कनि। कोदारि? हाँ। माई कतऽ रखने? भौजी। हाँ। कहलियै आंटी भैया कहाँ है? कहाँ है बा? अच्छा रुकू, कहै छी रुकू। घूम कनि जल्दी। ए ए, कतऽ जाइ छी घर में? अहाँके बजाइ नहीं हवा, जब उ कोदारि मांगि रहल है, उ भैया दिया पूछी तऽ कहि देबै तऽ नहीं होई। हे भगवान, कहि दे अगर हम पागल भऽ जाबी एहि घर में। कैला सब कोई हमरा पर लागल रहै छी? आये भौजी, एक रति कोदारि मांगि लेली तऽ परेशान कर देली हम आके। आ हम भैये लागी पूछ रही है कतऽ गेली भैया, तऽ ओही लागी अहाँ पागल होइ छी। देखो अहाँ सब नहीं बाजू, अहाँ सब कुछो नहीं बुझै छी। भोरे भोरे बुढ़वा बुढ़िया हमरा परेशान कर गेलै आ तै पर से यहाँ सब हमरा कुछो नहीं बुझल। जाउ ओने बात खोजि ले। हे दादा नहीं छम कर तन राइट माइक के कह लागी। झगड़ा भेल हुआ? नहीं झगड़ा भेल, भैया खेत लह त कोदार रुकम तरह ले। हो जो लेने। आठी। हाँ। बड़ भोज पचबेला चाहे छी। भोज? हाँ। कथी के भोज? घरवाली के उल्टी करत देख लिया। उल्टी करत गैस तैस बनि गेल होतै, पेट उट झड़ी होतै, एहिमे भोज के कोन बात है? यहाँ नहीं बुझै छियै। कहबै तब ने बुझबै। बा वाह, कहल की है एनिया भोज भोज। दादी। हाँ बुआ। आंटी के उल्टी करी देखलू। कथी भेलै तऽ मन घूमैत होते उल्टी भऽ गेल होते। नहि, हमरा मम्मी के नहि, एक बेर उल्टी भेल तऽ हमर भाय भेल यऽ। ए उल्टी करै छलैया? हाँ। गदा तोरा बोली में अमृत बसो, कहुना ओकरो घर दुआर बसो। जो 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 जो। हेत। दिमाग है कि नहीं? घर में कोनो आदमी जे आवे है तो ओकरा कुर्सी दै पड़े कि ओना इतना घर में ठाड़ रहे खुटा जका। ए एकर तऽ दिमाग नहीं है अहाँके। कैला एना बात कहै छै? हट बुआ। तऽ कहबै नहीं। कहलियै दू जीवा जान है तब एते बात कहते कनिया के। दू जीवा जान? हाँ कनिया मन ठीक बुझाइ है? भेलै कथी? हाँ शांत रहू अहाँ। बहू का कहै के केहन कपार ने बथा गेलै हमरा। चल आराम कर, चल। ए काम कर के आराम। शांत रह। चल चल हॉस्पिटल चल। कैला रा? एकरा मन खराब है, उल्टी होई का दो। गई दैया एकर केहन हमरा कोख ने जलम ल देलकै। रे मरकी वाला, रे अब तू बाप बने वाला छे। हाँ कन्या के पेट ने बौआ है। हाँ चल आराम कर, चल। देखी काम काज सब आब बंद करते, आराम करते बाबू। अब हम बाबा वाला वाला छा। हाँ बुआ, ई तऽ खुशी के बात है ना। मतलब टेंशन भऽ गेल छल, कहै छल उल्टी होई मन खराब है। हमरा बुझले नहि छल कि हमरा कहाँ छलै बुझल कोनो बात। ए सुन लो कान खोल कऽ। हाँ। अब एगो काम यदि कनिया के अरहेलियै तऽ हमरा से बुरा कोई नहीं है, बुझले कि ना? मरबो तब राख कान फुला देबो हम। हमरा कथी कहै छी, तू ही दुनू आदमी तते काम रहबै छी, परेशान रहै छी केनो ओकरा। आब नहीं अरहेबी, जो नारियल पानी लेने या अखने सक नारियल के पानी पीते ना त बच्चा एकदम सुंदर होते, बड़ सुंदर गोर भ जेतै। से बात? हाँ चल लेने आ नारियल पानी। कहते जा जाओ आब अपने पूरा काम कर। कनिया कुछ होता त हमरा कहिया। आइ रो सुनलिएगा कहानी अठीबा कनिया के पेट में बौआ तो है। रे ई को नया बात है, घर वाला घर वाली तो आय निकाल तो होबे करते। होबे करती से बात छोड़ ना, आठ ही सब पार्टी मांगब से बात सोच या। तो पहले होए दही ना तब ना ले भी, अभी तर ले मांग लेबे। कहबी तब ना देतौ। अच्छा ठीक है। My my I कथी भेल? माय दूर ना। कथी भेल? कथी भेल? माथा दुखाई है? नहीं, माय। कथी होइया? ई my एक लोटा पानी दुनु। या तुरंते लऽ कऽ अबै छी, तुरंते। जा कनिया कथी भेल? बाबू। हाँ बाबू हमरा इमली खाय के बड मन करैया। इमली खाय के मन करैया त टेंशन केला करै छ? हम जाइ छी दोकान 5 टका लऽ कऽ अबै छी, चिंता नहि कर। हाँ हे हे बड फुराई अहू के मजा आई ने, बड फुराइया। रुक करिया तोरा आब हम मारि खेबै छी। कथी बजै छी? कहाँ कुछो बजै छी? My my I. हाँ या लू ना, लू ना। My देखियो तोरा भी त हमरा काम रहबै है। आ गया गया धो छिनिया, शरम ने शरम ने अबै है। अगर तो अब हो जाए केना काम कहै छी? अपने करबे तब बताओ। आय खा खा का धाका संग भेजा अपने काम कर। आय दिन से कोनो काम हरली त चिबा जेबौ हम। हमरा मारे घुरमी लगे उल्टी होबे ला करे। तू जीवा जान है देख त कमजोरी। मुंह मुंह लागल बाजबे, मुंह लागल बाजबे। जो जल्दी से जो अपने काम कर। पानी पीबा। कनिया। हाँ बाबू। आहे कनिया दू जीवा जान ह, तोरा पानी लाब ला के घर का बाल्टी में। रुक नहीं छोड़बै, नहीं छोड़बै हम बुढ़िया के। बाबू। हाँ माय कहलक या पानी लके आबे लागी तै दुआरे एलियै। उ सार बेटी मोट की हम दूसरी कहल का गा। छोड़ा तू पानी, पानी छोड़ा आ चल घरे। नहीं बाबू, बाबू हम नहीं जाब, हम फेर जेबी त माय कहतै झगड़ा लगा देलकै या, फिर हमरे बात कहतै आ मारतै। अच्छा ठीक है, तोहर नाम ने हम कहबै, ए सार बेटी के छोड़बै नहीं हम। यार बेटी दया दया बाहो बा। आई के मौगी क्या मर गेली गए? मार देबो सार बेटी तोरा। कोन आती उठल के? आती हमरा ने उठल। सार बेटी घर में बैठल बैठल खाइ छै आ चार सन के मोटा के से बुझै छै गई। गई हमरा कहै है मोटा अपने घेरा भेल जाइ छै से देख। आई के मौगी? हां कनिया के कोन जरूरी छलै पानी लाबे के कल पर से गई? जा पानी लाबे गेलै। तू घर घर बाहो बाप। के कनिया काम करता गई? तोरा जब मालूम हो कनिया तू जीवा जान के है त ओकरा के ला कोनो काम या रुकू ना, ये रुकू ना। नहीं हम नहीं, नहीं हम धोखा देबे। जे काम हो से कर तू, बुझले? कनिया के ले कर दे। बुझलिए मरकी वाला काम करे। मैं देबो तोरा कार काम सब। के रात भैया? हां की बात? अरे को बाप बने वाला छ, भोज के देबो? अरे कही ना मछली ही पानिया में आ तू सब कुटिया के बखरा करी छे हैं? अरे अभी तक नहीं भेलिए होई दही ना, भोज कतौ भागल जाए त भोज देबे करबो ना। हां त उहे ध्यान पर आ दै छी। देखी कोनो काम पूरा होय से पहले जे भोज देही ना तो अशुभ होय है। बाते नहीं बुझी जो ना भोज देबो। हमरा सबके नहीं था छलै ताहि दुआरे कहलियै। चल निकल। याद रखने रही हा। जा तोरा की भेलु गे? की भेल यो? दुगो तो 3-4 दिन से हम कुछो नहीं कहै छी भौजी के, तू हमरा मार खेबो माई सा। अच्छा तू टेंशन नहीं ले, हम समझा देबी। कह दो आगा ये। जो बुआ तोरो साइन होना जरूरी है, ओही बेर में तो बुझ जेबे। हाय हाय उर्दू धराबा धराबा धराबा। बाप रे बा, ये क्या ये ते भारी तोरा के कहल के उठवाला है? हाँ ये अनजान में लोग भारी उठाता है। बाबू कहलक ये माई। गई त जा गई बुढ़ौरा के हम नहीं छोड़बै, जा छै याती सब पाती ने दगली त फेर की नहीं। माई है हमर नाम नहीं कहबै, नहीं त फेर बाबू हमरे पर पितेतै। तोहर नाम कैला कहबै, ओकरा दिमाग नहीं है, पोता आबऽ वाला है आ तब कनिया के काम अड़बै है, छोड़बै नहीं हम। माई हमर नाम नहीं कहबै, केकरो नहीं छोड़ै वाला छी घर। दबा दबा जोर से दबा। दादा हो। हाँ चॉकलेट देबो नहीं? हाँ दबा ना जोर से देबो चॉकलेट की। काका। हाँ कनिया। पोता है? कनिया से बात तो हमरो नहीं पता है, लेकिन सब कोई बजे जाहे कि पोता है। खुशी छियै ने? हे बड़ खुशी छियै। भोज के लागी चिंता नहीं करब, भोज तो देबे करब। अरे मोर की वाला गाय दे गाय। की हाय के हां कनिया कहलको बा। हां तो कनिया के कैला भारी उठवा के ए गए ओकर बात में नहीं मार गए, बात बुझ ना। सार बेटी के तू हमरा मार अरे की वाला झगड़ा झा सरद हुआ कहि के। ये my चुप न, कैला झगड़ा करै छी? कैला झगड़ा करै छी? ई सबटा बड़का नौटंकी बाज है। हम नहीं छियै नौटंकी बाज त तू छे। तू छे। ई कनिया के कहै बोझा उठा के मोटा उठा के लाबा। नहीं रे बौआ हम नहीं कहै छियै कोनो काम करै कनिया के। त तब केना कहल के कनिया? हां के हां कनिया कहल को तो। हां कनिया कहल के बाबू कहलक हमरा चार के बोरा ओई घर से ओई घर करला। उहे बात वो इतना कनिया के देखलिए कल पर से बाल्टी लेके पानी लके आबै छलै, हमरा कहलकै कि माई कहल के पानी लके आबै ला। हम कैला कहबै, हमने जानै छियै से ओकरा। त हमरा तोरा हम मार लियौ गा। ए वही बात ला। हां कथिया के हम कैला और हेबै, हम नहीं अढ़ेने छियै पानी के लागी। उहे त मेन त नाटक त करे कनिया। ए बचा रे बचा ओकरा बचा। तोरा दुनू के त करबे करी, हमरा सब दिन मार के बिछल कमाई स। हां हां कथी हम एकोटा काम नहीं और बिछली आ झूठे के तोरा से कहि के हमरा मार के बिछलिया। अरे कनिया के बजा त बजा अखनी दूध के दूध पानी के पानी छुटिया जतै आ परिवार में झगड़ा लगबैया से कैला। अच्छा आइ तोरा सबके एहसास होइयौ कि कनिया सब में झगड़ा लगा के सबके मार करबी। हां हां दशा करी। हां आइ के तू सब कनिको नहीं सोचली कि तू सब कते अति छली केने ओकरा पर। आइ एते आदमी के ऊपर पेरल की हरदम और हम छलिए ऊ तू ई चैन के रोटी ओकरा नहीं खाइ दै छली। आइ तोरा सब पता चलौ कि पोता हो वाला हबो, ताहि दुआरे तू सब मानदान बेसी कर लगली, ओकरा चढ़ा देली त उहो तोरा सबसे बदला लिअ लगली। जेना तू सब कैली तेना तोरा सबके साथ करी हो। गई त इया उहे था आ ओते नहीं रह के केना त आइ अब दिन देखा पड़ता। हुरैक क जाइए यहीं कहला आ इहो रे बड़का दाई बनि गेल। नहीं नहीं टटा काम कनिया के रहबै। अब घर में भौजी है त केकरा जे हम काम हरावला? बहिनिया कोही के भौजी घर में तू वन में छे, तोरा ने टहल कर चाही। बेटी छे कि बेटी के झर छे? गलती करे वाला के साथ जे गलती होई ना तू कोनो गलती नहीं भेली, बढ़िया बात, हमरा खुशी मिल। तोरा महीना खुशी लगे। माई आइ हम एतबे कऽ देली तऽ अहाँ सबके एते बुरा लागि गेल। वास्तवमे हम गलती कयने छी, मगर अहाँ तीन तीन कोइ मिलके हमरा जे ओतऽ पेरै छलियै हमरा कते बुझाइ छल, मन तऽ होइ छल जहर मार खा के मरि जाय, मगर नहि ओते बर्दाश्त कऽ के रहली अहाँ सबके घरमे, तैयो अहाँ सब कोइ हमरा सर पर चढ़ि गेल छलियै, तब हम आइ ई गलती कयलियै। आइ है हे हम सब एते छलियै ह तोरा पेड़ देने, हमरा एहसासे नहि कनिया हे जे हम केलियै तकर माफी चाहै छी, गलती भऽ गेल। हाँ आइ दिनसँ कुछो नहि होतै, नहि हम तोरा पर एना करबा नहि तू हमरा सबके एना झगड़ा लगाबा, मिलजुल कऽ घर नहि रह। माय केकर पुतोहु चाहते कि अपने घर खुदे भाड़ि ले, मगर की करू मजबूरी में करऽ पड़लै, अहाँ सब गलत नहि लेब। सही बात कहै छै, देखलियै ने अपनेसँ सही बात आयल ने सामनेमे। ककरो भी एतेक अति नहि कऽ दी कोनो कनिया बहुरियाके जे बदला लेबऽ पड़ो तुलि जाय। मिल बाँटि कऽ अपन घर अपने लोक बिगाड़ै है आ अपने सम्हारै है तऽ कैला ने सम्हारि कऽ घर परिवार चलाय। तऽ सब गोटे कनिया बहुरिया या ककरो भी एतेक अति नहि करै जाय जाओ। जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर कऽ देब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब आ बेल घंटी के जरूर दबा देब। धन्यवाद।